तऽ तेहन दिन दिन के बात छै, दिन दिन के फेरी छै। गाड़ी लए के जाइ छै, कथी बजै मोटरसाइकिल छै? पंचर भए गेलै। असगरे बजै छै, कथी बजै छै? बैठ बैठ ना, लगमे बैठू कहै छी। बैठू, की भेल अहाँके? बहुत दिना भए गेलै पंडित बाभन के नहि भोजन करेलियै। भोजन करा दियौ, देखियौ कते असगुन होइ छै। गाड़ी लए के जाइ छलियै, पंचर भए गेलै। कोनो काम पंचर भए कर गेल रस्ते मे? पंचर भेलै, देखियौ तऽ घामि गेल, आ गेल छी एखन, देखियौ भीज गेल छी। तऽ कहू, कथी कहै छलियै से कहू। दुईटा एकटा पंडित बाभन के भोजन करा दियौ, घर बास लेलियै। फेर खेलियै नहि। पंडिते बाभने के नाम लै छै। हम कहै छियै नहि खिएबै, ई कहै छै हम खिएबै। हमरा घरमे कुछो नहि छै। यहाँ नहि ने कतहु जाइ छियै, असगुन हैत। हमे तऽ आहर बाहर खटे वाला लोग छियै। कोन चीज के कमी छै? दू दू ड्राम में चावल छै, चूड़ा चाउर खाइ छै, चूड़ा चूड़ा दही खाइ छै। हाँ, तऽ जएह खेतै सएह से खेतै। ने सुनू, यदि अहाँ जिद छेबे करबे करै छियै ने, जे जे बाभन कम खाइत हेतै ने पंडित, ओकरा आनब। कम खाय वाला बाभन के? हँ। एकटा एक गाममे सुनै छी जे बाभन बुझियौ जेना फल फलहार नहि करै छै, सुंघै छै, सएह बाँचे, ओकरे जगहमे कहै छियै एकटा केना की छै। हे तऽ जाउ, कमे खाय वाला खाना, फेर बेसी खाय वाला के नहि आनब। हम अपना जानि कऽ प्रयास करबै साफे कम खाय वाला। जाउ, की करबै, हमे नहि करबै। ई तऽ बड्ड खाली परेशानी। बाभने सबके खोजैत रहै छै हरदम। ई अथिये कहियो तऽ करतै, हाथ दाने जोड़ेबे पुण्य ने करैत केलियै रहतै। दूटा बाबाजी के, पंडित के। कते दान पुण्य करतै, किया ने गेलियै? दान पुण्य करैत करैत तऽ ई लगै छै तेना कि आइ आबऽ दही ने, कोन पंडित या बाबाजी आबै छै से। दुख के बात छै। हमर नाम छी अढ़ैया झा। खाय बेगर कहै छी बाबू, ओझाइनसँ झगड़ा भए गेल, पेट देखै छियौ लटि कऽ हाथी भए गेल। एकटा जजमान 7 दिनसँ नहि भेटल यऽ। घरमे लड़ाइ भए गेल, असगरे घरमे ओझाइन से भागि गेल, खाय लए नहि भेटैए। ये ने पंडित जी यौ, लाल मुखिया कहने रहियै अंगना में हेतै हरदी, हमर छै एकटा बढ़िया पंडित। मर के छै बौआ? की ए, बात पंडित जी छियौ? नमस्कार यौ, नमस्कार नमस्कार नमस्कार। ए, निके रह, निके रह। की बात छियै बौआ? कौलका फुर्सत यऽ अपने के? फुर्सत तऽ ओना नहि यऽ और बौआ। का? कोनो काम छ? कहने रहियै, बहुत दिन से मन में राखने रहियै। घर बास लेलियै ने, साधु महंत के पंडित ओझा के नहि खियेने रहियै। कहलियै एकटा पंडित के भोजन करेबै, से यहाँ के छुट्टी यऽ उसका? बौआ, ओना तऽ आइ काल्हि हम नहि खाइ छियै, भूखे नहि लगै छौ। हमरा कहनो छै घरवाली जे सबसँ जे कम खाइत हेतै ओ पंडित कए के लाबै। बेसी खाय वाला लाबै तऽ हमरो नहि रह देतै अंगना। से कहने छ? से कहना छै। अच्छा, ओना तऽ जाइके मन नहि छलै, कहुना जा ने दे, बैठबै खाय लए तऽ अगर कोरो तक खींच कऽ हम खा जेबै, तेहन भूखायल छी भने छौड़ा। भेल ने पंडित जी, केना की छुट्टी यऽ? अच्छा जजमान हे। हाँ। राम खेलावन। हाँ। तू दिक्कत नहि कर, चलो चलो, ओरिया के रखिह। बहुत कमे हम खाइ छियै। साफे कम खाय वाला हमरा कहना छै। आ देखो ने, कम खाय वाला कहने छ कनिया तोहर? हाँ। एके बोरा चूड़ा यानी है। एक बोरा? एक बोरा खेबा तू? नहीं हो। हाँ? एक बोरा आनिह, हमरा आगू में राखि दिह, ओकरा खोलि दिह। हाँ। ओहिमे से एकटा चूड़ा निकालि दिह। एके गो? एके गो। अब ऐसा शॉर्टकट पंडित के तऽ भेट। हाँ, ठीक है छै का। आ दहियो के कमे व्यवस्था करिह। कते? निठाह नहि खाइ छियै। साफे ना? न, 1 कुंटल दही वाला थी ले आनिह। जान? हाँ, 1 कुंटल वाला। एक साफे नहीं खाइ छै, 1 कुंटल के जान मंगे? हौ, नहि खेबऽ ओते। तब कथी करबा? ओहिमे से एकटा सुइया भेटतौ ने घरमे? मैं पाँच सात टा टूटलो छै, सौंसको छै। कनिया के कहिया ओ सुइया डुबा देला ओहिमे आ घैंच जे लेतै तऽ ओकरा सुइया के तर में जतबे चुबि जेतौ ओते ओहि चूड़ा पर खसा। हमरा तऽ परिवार है, तते मान पान करतै। कनि जान दे। ऐसा शॉर्टकट पंडित कुछ ना भेटतै। हाँ, केना फिक्स भेल? तऽ ठीके चीनी छै। कते मंगबऽ पड़तै? चीनी नहि मंगाबिह, मात्र 40 किलो मंगा लिह। 40 किलो? असगरे छै, ओते नहि खेबह। वएह तऽ कहै छै, हमरा तऽ तामस चढ़ल। 40 किलो के ऑर्डर कथी लए दै छै? हौ, ओहिमे से एकटा चुट्टी के पकड़ि कऽ आनिहे, चुट्टी के ठोर में जतबे पकड़ा जेतौ ओ घैंच लेतै चुट्टी। भए गेलै। यौ यौ, हम जाइ छी तुरंत, स्नान करबै। यहाँ यौ, झट छिन। कनि बैठबै तब ने, तब ने एकरा बापसँ भेंट करा देबै हम आइए। कनि जा ने दे घर पर। अखन तक नहि एलै पंडित लग जे गेलै दल दै लए। आ कते के दिअ लगलै, नहि दिल। हम कहने रहियै एकेटा के दै लए, आ कहने रहै पाँचटा के। शायद पाँचो के लाइए के जे संग कि की करतै से। चढ़ी वाले। हाँ, चलि एलियै यार। रौद में बड हरान के लिए बैठा दिया। बैसू बैसू, भेल। बड़ी शॉर्टकट वाला पंडित बा। आइ काल्हि तऽ नहि भेटैत रहै छै, तैयो भेल कि नहि भेल? पंडित के तऽ बड़ी मारा मारी है। कते हरान भेलियै तऽ एगो भेलै, तहू में बुझियौ बाते बनि गेल। कहलियै पाँच गो के कहने छै, इएह भेटल एके गो। इएह एगो तऽ शॉर्टकट में कहने रहियै, पाँच गो कहलियै, शॉर्टकट में कहलियै यहाँ, आ यहाँ से कम शॉर्टकट में हम काम केने छियै। एक बोरा चूड़ा मंगायब। एक बोरा? एके गो ओहिमे से खायत पंडित। चूड़ा के बोरा ओकरा सामने में खोलि दियौ, एके गो कहलकै हमरा पात में, तहन जजमान राखि देबै। चूड़ा के बोरा अनबै एक बोरा ना, ओहिमे से खोल के एके गो लेतै? एके गो लेतै, दूटा। ओते चूड़ा की हेतै घर में? अपना आरके कतऽ जेबै आइ? बे चूड़ा राखल राखल खटिया जाइ छै। कतौ ने खड़े, कोनो वर्षा बुनी के समय छै। आ दही कतना कहलक? दही कते कहलक? 50 किलो के जाड़। 50 किलो के एकटा अथिये यऽ? ओहिमे सुइया डुबेतै आ घैंचतै, जतने चढ़तै ओहि पर सुइया। नहि नहि, ओते नहि आनब, ओते फेर पैसो होना चाही ने। कते दिन से अपनो नहि दही तही खाना छियै, आइ काल्हि दुबरा गेल छियै। पंडित के लाट में तऽ अहाँ चाहै छियै खाइ ले। हमरा लाट में अहाँ ने खेबै, असगरे हम खेबै, सब गोड़ा के भए जेतै। नहि, हम खाइ छी। चीनी? आ चीनी कते कहलक? 40 किलो। 40 किलो? ओहिमे चुटी जतने चढ़तै चुटी के लोल पर। चुटी देखे ना पकड़ै छी। दुइए टा पकड़ि लिअ, कोनो घटे वाला दुइए टा पकड़ि लिअ, ओतने लेतै। हम स्नान केना आबि रहल छी, पंडित आबि रहल छै, एकदम धपतायल के लिए तुरंत ठड़के ठड़की दल देना चाहिए। अखनिये यार स्नानिये दल देना चाहिए, एते भोजन करते आ जेते। जाइ छी हमहूँ स्नान करे लए, लाटमे हमहूँ भोजन। जाओ जाओ जाओ, हमहूँ आइ कोन पंडित आबै छै, कोन बाभन आबै छै, हमहूँ देख लै छी। आइ तऽ छोड़ब नहि, आइ तऽ एहन अथी नकल देखायब न, देखेबे करब। जाओ। आइ पंडित जी आबै छै, देखै छै हमरो दुल्हा केहन पंडित जी खोजि कऽ आनने छै से। जजमान। आ घरोमे नहि छै अखन, कब लहाइयो गेल छी। जजमान छियौ। तकर थाह। यौ राम खेलावन, आबि गेलियै, बाजऽ नहि सकै छियै भूखसँ। ओ पंडित जी, आबा आबा आबा। आबि गेलहुँ। अंगने अपने मे के छी। इंतजार करै छै। आहा, मत बैसू। व्यवस्था। बैसू बैसू। आराम खेलावन कतऽ गेला है? स्नान करे गेल छै। हे? तब कहल हमरा कहि देने छलै पंडित जी तऽ आयत ने तब ओ बैसायब, खाना खियाब, तब हे? भोजन। हम पात घरे से नेने आयल छी। घरे से लग गेल छै। हरेक व्यवस्था बुझलहुँ ने, हमरा जल्दी खुआ दिअ आ हम चल जाइत रहब। हेतै, ठीक छै, बैसू। और सब कुछ निमने यऽ ने? हाँ, सब कुछ निमन यऽ। कोनो चीज के गड़बड़ नहि ने भेल यऽ? नहीं नहीं नहीं, बैसू बैसू। सब कुछ ले यऽ ने? सब कुशल यऽ। लिअ बैठो, अपनहियो सब चीज के व्यवस्था करू, बुझलियै? सामान दिया कहि देने यऽ ने? कहि देना छै, बैसू ने। हम बहुत कम खाइ छी। हाँ, बैसू बैसू। कनि खाइ लए बैठबऽ तब ने। आहा। खाइ लए बैसू ने। आहा। हमरो तऽ सब सामान कहि देना छै। अच्छा। पंडित जी। आ कहू तऽ। एना सुनू, कहै छी। की बात? पहिने पत्री बिछा लिअ। मर की भेल? वएह कहलहुँ, बिछाबू तब ने देब। हम कहलियै कोनो गड़बड़ भऽ नहि गेल। नहि, गड़बड़ नहि छै। बाप रे, एते खुशी के गप छै तैयो अहाँ कहै छियै गड़बड़े छै। पत्री हम धोइए कऽ अनने छी। धोइए कऽ अनने छी? व्यवस्था, चूड़ा के बोरा कतऽ रखने छी? चूड़ा के बोरा रखने छै, दै छी। हाँ, जल्दी पंडित करू। जी। हाँ। अहाँ तऽ चारम नंबर में पड़ि गेलियै। आँय, 3 टा खा कऽ चल गेल, की भेलै? पाछुए से खेबै मतलब? से नहि कहलू। तऽ? 4 टा चलि गेल। 4 टा खा कऽ चल गेल? हाँ, ये पंडित जी, की कहब, 4 टा तऽ खा कऽ चलि गेल, अहाँ पाँचम मे छियै। मर कोना किया लगलियै? कोन भारी की दुख? कहब। 4 टा चल गेलै, हम पाँचम मे छी, तऽ पाछुए के खा लेबै तऽ की हेतै? से बात नहि छै। मर की बात छै तब? मर कोनो चीज घटि गेल? चूड़ा कमी भेल? नहि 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 नहि, घटल नहि छै। तऽ चीनी के कमी भऽ गेल? नहि भेलै, चीनियो कमी नहि आ छै। तहन जजमान अपना चिंता किया कऽ रहल छी? की बात? सबके हमर दुल्हा तऽ दल दे कऽ आनै छै। मतलब खाना खुबै लए सब बेर अनै छै? आ सब तऽ खिया खिया पठबै छै। आ बढ़िया करै छै की, ताहिमे बात की छै? ओहिमे बात ई छै, जाय बखत में लोढ़ी से दांत तोड़ि दै छै। अरे तोरी के, मर खाना खुआ दै 4 टा छै। के तोड़ि के तऽ पठा देलकै, ओ सब बूढ़ छलै। अहाँ तऽ पंडित जी जवान छै। कथी कहलियै? 4 टा के खुआ कऽ? बैसू बैसू। रहू ने। बैसू। मतलब दल दए कऽ अनै छथि? हाँ। आ मतलब खाना खुआ कऽ आ दक्षिणा टाइम मे दाँत तोड़ि दै छै? वएह दक्षिणा दै बाह, लोढ़ी से दांत तोड़ै छै। 4 टा के तोड़ि कऽ पठा देलकै? हाँ, आब अहाँके पाली छी, वएह दुआरे हम कहलहुँ, अहाँ तऽ जवान जान छै। हे, हम खा के आयल छलहुँ। नहि नहि पंडित जी, बैसू। अखन बैसू। के राम खेलावन नहि ने एलियै? राम खेलावन नहि आयल छै, ओ नहि छै। भने ओ नहि छै। बैसू पंडित जी। तनी- बैसू बैसू। हे सुनू, अखन के खा के आयल छी, हमरा एको रत्ती भूख नहि यऽ, बुझलियै? बैसू ने पंडित, बैसू बैसू। उ एते हमर दांत तोड़ि देतै, बुझलियै ने? बैसू ना, दक्षिणा के दए के जायत। बैसू, बैसू। अरे रह दियौ, रह दियौ, हे हमरा जा दिअ। एते ने तऽ कहबै खा के चल गेलै। हे ये पंडित, बैसू ना। नहि बैठबै। बैसू, बैसू ना। रहू, रहू, कहि देबै खा के चलि गेल। जा लोढ़ी से दांत तोड़े जाइ छै। आबऽ दियौ, हम तऽ कहबै वएह लोढ़ी मांगेतै तऽ की कहबै? जोहो लए कऽ, लोढ़ी लए कऽ मसाला पीसै छलियै, सेहो पंडित जी मांगै छलै। कचहरी वाली है। की करबै? ए हे। आइलियै। पंडित अखनी तुरंते चलि गेल, भोजन केलक? भोजन तऽ नहि केलक पंडित जी। मगर भोजन के करबेलियै हुनका? भोजन की कहलक से बुझलियै? की? कहलक कि हमरा लोढ़ी दए दिअ दक्षिणा में। तऽ हम कहलियै, बा, ओते महग लोढ़ी केना के दए देब? एक भोजन करै छै, भोजन कए लिअ। कोहो यहाँ ये छै ने, केहन दिमाग छै। लोढ़ी तऽ हम काठमांडू से लाबने रहियै ने, बेटा तऽ हमर मलेशिया में छै, ओहिठिना से मंगा के लाबि देतियै। बाप रे, हमर एकटा निशानी जानि देने छलियै, ओहो हम पंडिते जी के दऽ देथिन। हँ, जुलुम ताल माल ये। अच्छा खासा पंडित, ओहन शॉर्टकट वाला पंडित रहे, एकटा लोढ़ी खातिर हम दए आबै छी लोढ़ी। यहाँ बैठो। हैया नहि ये लोढ़ी। हे दए नहि देबै। देब हम, मलेशिया से ऑर्डर दए छै, कहि दै छै बुआ जाओ के जाओ फोन कए। बेसी दूर नहि गेल हेतै। जाओ, जाओ, दए आबू जाओ। पंडित जी जियो। खातिर रुसल चलि गेल। यो पंडित जी यो, तहन सुनू, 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 कतऽ जाइ छियै? सुनू, सुनू, सुनू। देखियौ, ओकरा कहि देलकै ओकर कनिया, हे लोढ़ी लऽ कऽ चलि देलकै दाँत। जाओ, जाओ। बचि गेलहुँ। केहन जजमान भेटल छल। एक तऽ भुखायल गेल छलहुँ, कहलियै ओकर कोरो खींच कऽ खा लेबै, लेकिन ओ तऽ बचि गेलै। जमै दाँत हमर आइ तोड़ीके फेरामे छलै। यौ पंडित जी, हैया हैया, सुनि लिअ, हैया लए लिअ लोढ़ी। कथी लए रुसल जाइ छियै यौ? अरे नहि खेबौ, हैया पत्ता फेकल। लए लिअ लोढ़ी, लए लिअ। नहि खेबौ। लेबै कि फेकबै लोढ़ी एहिठिना से हम? नहि खेबौ। लए लिअ कहै छी। अरे कहलियौ नहि खेबौ। तोड़ दाम कोढ़ी, जल्दी अरे लोढ़ी राम लिअ। खेलाबन, नहि खेबौ, राख, राख, राख। बड़ी पागल मम पंडित भए गेल। नहि खेबौ। लेबै कि फेक देब हम एहिठाम? अरे राख, राख, नहि खेबौ। जाउ, नहि खेबै तऽ हटाउ। हँ, दे।